कते मेहनत लगलै परोड़के लत्तीमे आँय खाद देलियै कमेलियै आ सबटा एहि पेड़ा काते काते सबटा तोड़ि लै छै आँय घरसँ एकोटा निकलै नहि छै देखी तऽ ई आओर जे छै कमा देतै ई आओर तऽ नहि हेतै आँय सबटा हँ देखै छी परोड़ देखै छी केहन केहन भेल छै बाप रे बाप एते एते परोड़ होइ छै आँय बाप रे बाप कहाँ छौ फड़ल काका एकोटा एह, बौआ छै फड़ल लोग और तोड़ लै छ पेड़ा कात में छ ने हाँ तऽ पेड़ा कात में तऽ तोड़बे करतौ जे देखे है वो कहै छै तोड़ि लै छियै एह तोड़ ले तो ओकर पूंजी लगल रहै छै हाउ तऽ पूजलक तऽ रोड रास्ता साइड पर ने तोड़ि के लऽ जाहो कोई चटनी बना के खा लहो कोई भुजुआ बना के खा लहो कोई कथी बना के खा लहो आ हमरा घर में बौआ कहै छै लाग तरकारी तोड़ के तऽ कहै छै कनिके कनिके छै बतिये और छै है तऽ लोक के तोड़ेला कथी लगल है जे लोक के छियै हमर की लगल है बतिये ततिये तोड़ के लऽ गेल हमरो छलै ने पौरका खिना हम खेत में तऽ खीरा रोपने छलियै हाँ। एकोटा खीरा नहि रह देलकै धिया पुता लोक सब तऽ धिया पुता तोड़े तऽ देखऽ तऽ हमर परोड़ और के लत्ती आँय देखऽ घिरा के लत्ती हौ बौआ काका ए, बाप। एने सुनो ना हमर बात करबहो हाँ कह ना तऽ कोई नहि तोड़त कह ना बुआ साग के दबाइए छिट है मरे वाला एहिमे बुआ हाँ हम दबाइए मरे वाला छिट है साग एकटा खेत में मरि जेतै साग के तहाँ से तोड़बे न करतै ठीके कहला बुआ दवाई हाँ, छिटऽ पड़तै दवाई छिटऽ पड़तै आ बुआ हो हाँ। लत्ती के नहि ने कहुना हेतै दवाई छिटबै तऽ एह दवाई लत्ती के केना कीड़ा मकोड़ा मरतै साग में लगतै एते एते से एते एते फड़तौ ए, फड़तै लेकिन हाँ फड़तै की एह ले भने बुद्धि बता देला बुआ तू हे जाइ छियै हमहूँ जाइ छी साग सब्जी के बिया हमहूँ जाइ छी कीन लेबै ए, हे तऽ साइकिल लेबै आ मैया से पैसा मांगबै चलि जेबै हौ काका हाँ कते किनैत किनैत रहबै से हटिया बाजार में बड महग अपना बा। रहतै हाँ, हाँ। ते थेरी के कखन तक कीन के जा तोड़ के खा सकै हाँ छी। तो बौआ दू चारिटा मोरो मेजमान ये तो ने हाँ। तब हटिया पर जब हाँ पैसो बच जा है अपना बाड़ी में रहते चटना तोड़ के तरुआ बहरुआ कर देबै हेतै ने हेतै काका तू दवाई छीट दे हे- हमहूँ जाइ छियै मैया से पैसा लेबै आ हमहूँ बिया कीन लेबै हमरा ठीके कहलकै फेकुआ बुआ से दवाई छीट दे काका को तब सब कीड़ा मरि जेतौ जाइ छियै हम अखन के घर बौआ कहबै अरे बौआ पैसा ले आ तो दवाई किन लिया चुप से हम जाइ छियै बाप रे बाप अतेक रौद के माय के मरि गेली पानिओ आनने छली फ्रिज के सेहो देखै छी गरम भए गेलै आब हम कथी पीबै जाइ छी आब घरे आब हम नहि काटि सकबै करू जाइ छी बेरेके एबै बेरेके काटबै एहनमे हमरा मरैके मन छै बाप रे बाप अतेक रौद एकटा छौरी के कान छलियै हमरा कल आनि दिया गे आ से घर में कथी करे त स्कूल से आयल हेतै आ मोबाइल चलाइत हेतै निर्लज्जा आँखि रे अन्हार छी रे हे गै अन्हार नहि छियै गै बैहर छियै कनि कथी भेलो गै डाँट टूटि गेल हे डाँट तोरा बाप बाप दबा कर देतौ हे हमर बाप दवाई कला करतो गै हमर बाप तोरा की कर से हमर बाप दवाई करतो गै आएंगे गै तोर बाप ने कर लगो तो बाप के बेटा कर ली ना हाँ, निर्लज्जा काहे के लाज हेबे न कर छौ हमरा कथी के लाज हेतै तोरा लाज है छौ पतित न्याय बीच रोड तेरा चलै छी ठमे ठमे के कमर लटका लटका के है हमर गलती है हमर त देबै नै हम बीचे से जेबै ओरे से जेबै तोरा कोन मतलब ओते डबल रोड से नहीं देखै छियै एहि में ओए तोरा एते डबल रोड हो से नहीं देखै छी साइड देने नहीं चलल गेलो है साइकिल में साइकिल घंटी नहीं छौ से घंटी बजल नहीं भेलौ गै घंटी हमर साइकिल के घंटी बिगड़ गेल है ताहि दुआरे तऽ हम गीत गाबैत आबै छलियै गे मुक्का वाला मुक्का वाला आइ गै आ मुक्का ले गेलो तऽ हम की करबो गे कथी करबी दवाई करबी दवाई करा दे छौरी हमर साइकिल वाला हाथ मारली एको ने स्कोप जे टूटल हेतै तऽ तोरा तीरा पर तो छोरी से पूछ ला बाप रे गा, साइकिल के स्कोप ए। अच्छा लोग के गतर गतर टूट गेल छै सब और तोड़ दो हमर साइकिल खर्चा नहीं लगे है गा है तेरा एकरे बाप के रोड चाहिए ई बीच देने चलते हम साइड देने चलबे हाँ की हमर बाप के रोड नहीं छै त कथी नहीं चलबै तू कथी चलै छी तोर बाप के रोड चाव हमर बाप के नहीं छै तोहर बाप के छिया जो तोहर बाप के तऽ कहे ना तऽ हमर बाप के त नहीं छै बेस। निर्लज्जा काहे के अते डबल लोग के नहीं देखल का अनहरा काहे के अनहरी काहे के हटा तोहर से कत्ता भागै छी कत्ता कतऽ भागै छी हम कतऽ भागबै हम कतौ नहि भागबै हाँ? ओते डार तोली दबा के करतै तोर बाप आर डाँट टूटि गेलो गाय गाय एक रत्ती के ठेकबे टा करू तऽ हमे डाँट टूटि गेलो गाय डार टूटले रे डार डाँट नहीं टूटले हम नहीं जानै छी हटा नहीं जानै छी पुलिस थाना जबो पुलिस थाना त गाय केकरा हम बलात्कार करले केकर घर में हम चोरी करले केकरा हम कथी करले से तू पुलिस थाना जेबी गए हमर हमर डार तोली ते के रे तो लिगै पुलिस थाना चला कहते नहीं जे टूटल हेतौ तो तोरा पुलिसे के सामने में तोड़बो, तब देखै छी केना हेतौ। हाँ चल ना त आइ कोला लोक के कुछ होइ छै त सीटी स्कैन करै छै ना, तेना हम सीटी स्कैन कराबो। सीटी स्कैन करेबी गाय? हाँ। गई छोट मोट दर्द के सीटी स्कैन करेबी गाय? छोट मोट दर्द बुझै छ तोरा? गई मलहम से ठीक भ जेतौ। मलहम से ठीक है छै कहाँ ने? हम सीटी स्कैन कराबे आ नहीं कराबी त चल आइ तोरा जाइ छै हम पुलिस थाना आ की की कहबो हे पुलिस रे के गाय त रुक बुझे। बे, सीटी स्कैन जानै छी पहिने कथी छै? हम सब बात बुझै छियै। लोक सबके केकरो ठोकर मारि दे है आ चोट लगल रहै छै हाइने, अखन एकर गोबा हमरा एना हड्डी टूटि गेल, गोबा हमर पजरा टूटि गेल, हम पैसा ठकै दुआरे की तऽ हे दुआरे तू कहै सीटी स्कैन करबै। क्या चीज सीटी स्कैन करे भी गई? हमरा खेत बेचऽ पड़तै, सब खेत बेच देबै। सीटी स्कैन के इंजन जखा कोनो इंजने नहि रहै छै, बुझली कि नहि? के सीटी स्कैन जखन तऽ तू करबऽ जेबही ने गाय, हाँ। तऽ तोरा चितांगे सुता देतौ। हाँ। बुझली कि ने? के हाँ। सुता के चितांगे सुता के आ तब तोरा ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ तब छोड़। निकालतौ, ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ निकालतौ, ढुकेतौ निकालतौ। निर्लज्ज खाइ का तब नहीं करब हम सीटी स्कैन, एन ढुकाई आ निकाले वाला हम काम नहीं करै छियै। हाँ, हिस्ट्री छुटि जेतौ एके दिन में। चल करा देबो गे नहीं सीटी करब स्कैन। हम जाइ छियै। चल करा देबो गे। चल मल हमें किन दे, हम मल हमें से जाके ससारि लेबै। हगे हगे मन हम ही ससारि देबो। चल ससुरे ने हमर से गए साइकिल एहन में के तोरा घर बोलो ने ससारि देने हेतौ, एहन के तोरा हम ससारि देबो। साइकिल में बैठा न हां ले बैठ। आ फिर गिरा नहीं दिए आ कि साचो के गए सीटी छौ स्कैन गए करे। गए हमर साइकिल में जे बैठे छी या अनठैया लोक जे देखते तऽ कहतो फेकिए के बहुत छियै। कोन हमरा नहीं चाहिए से चल। गए नहीं चिन्है वाला। अ त डार लोक या त की है या। से हेबे कर हमरा यहाँ। चल न दवाई तऽ लेबे करबी।